आइ एकादशी अइ तऽ हम भगवानक भजन नहि देलहुँ हेँ। गीताके प्रथम प्रथम अध्यायके महात्म्य दऽ रहल छी, जाहिमे गणिकाके वर्णन अइ। गणिका जे वेश्या रहथि हुनकर एक समयके बात छै, भगवान शिव पार्वतीके सङ्गे बैसल रहथि। पार्वती जी ओतऽ प्रश्न केलखिन भगवानसँ, शिवसँ, जे हे भगवान, हमरा विष्णु सम्बन्धी किछु सुनऽके इच्छा भऽ रहल है, जे हम सुनब तऽ भगवानमे भक्ति बढ़ै छै लोकके। महादेव बड़ा प्रसन्न भेलखिन, कहलखिन हे सुमुखी, ई जे अहाँ हमरा कहलहुँ से हमरा बड्ड मोन प्रसन्न भेल जे अहाँके भगवानमे अनुराग अइ, तऽ अहाँ सुनू प्रसन्नचितसँ, हम अहाँके कहै छी। एक समयके बात छै, भगवान जे छथि विष्णु से क्षीर सागरमे चतुर्भुज रूप पीताम्बरधारी नागके सेजिया पर ओ शयन कऽ रहल छलथि। लक्ष्मी देवी जे छथिन से हुनकर चरण दबाबै छलखिन। तऽ भगवान से आँखि बन्द कऽ कऽ शयन जेना लोक करै छै तेना रहैत पड़ल। तऽ लक्ष्मी कहलखिन हेँ जे हे भगवान, अहाँ एतऽ सुतल किए छी? तऽ भगवान कहलखिन हम सुतल नहि छी, हमरा जे याद करैए ओकरे हमहूँ याद करै छियै, हम अपन भक्तके याद कऽ रहल छी। तऽ माता लक्ष्मी कहै छथिन कि अहाँ अपन वर्णन हमरा कहू, अहाँ कतऽ छी से? अहाँ तऽ कहै छी सौँसे चराचरके हमही सभटा पालन पोषण करै छियै, सभटा धारण केने छी हमही पृथ्वीके सभटा, तहन हमरा अहाँ कहू, अपन वर्णन करू। तहन भगवान कहलखिन हेँ जे गीतामे जे छै से साक्षात हम छी। माता कहलखिन हेँ गीताके वर्णन करऽ लए, तऽ कहलखिन हेँ गीता साक्षात हम छी, हमर मूर्ति अइ 18 अध्यायके जे छै से, जाहिमे 10टा भुजा अछि हमर 10 अध्याय, 5टा मुख अइ 5 अध्याय, 1टा उदर अइ, 2टा दुनू चरण कमल अइ। तऽ 18 अध्यायके जे गीता अइ से साक्षात हमर मूर्ति बुझक चाही। आ ई जे पढ़त कि सुनत कि सुनायत ककरो, ओकरा मुक्ति हेबेटा करतै हे सुमुखी, आ ओ विष्णु लोक अन्तकालमे प्राप्त हेबेटा करतै ओकरा। माता कहलखिन हँ कि जे सबसँ पहिने ई के छलए सुनने, से हमरा अहाँ कहू। गीताके पढ़ने सुनने छलए आ ओ पढ़लासँ ककरा मुक्ति भेलै से हमरा कहू हे भगवान। तहन भगवान कहलखिन हँ कि जे एकटा देव शर्मा नामके ब्राह्मण छलए, तऽ ओ मदिरा पीबै छलए, विद्याके बेचै छलए, जतेक अधलाह काज रहै वेश्यागमन करै छलए, गुरुके अपमान करै छलए, पर स्त्री गमन करै छलए, जतेक खराब काज सब रहै सभटा ओ देव शर्मा करै छलए। ओकरा ब्राह्मण कुलमे जन्म रहै, लेकिन खाली खराब काज सब करै छलए। अहिना होइत होइत जहन समय पूरा भऽ जाइ छै तहन तऽ जाइए पड़ै छै। एकटा ऋषिके वाटिकामे ओ गेल पात लाबऽ लए, ओहिठाम एकटा काल रूपके साँप रहै जे ओकरा काटि लेलकै। वेद पुराण तऽ कहैए जे बहुत पाप जे करैए सिर्फ साँप काटि कऽ मरैए, साँपके जोनिमे 1000 वर्ष तक ओकरा रहऽ पड़ै छै। तऽ ओकरा साँप काटि लेलकै तऽ मरि गेल, ओतऽ मरि गेल। तहन तऽ आब की हेतै? पापके कारण तऽ पापे जगहमे नहि जेतै, नर्कमे चलि गेल। नर्कमे चलि गेल तऽ ओतऽ भ्रमण करै छलै, जतेक नर्क होइ छै ताहि सबमे भोग भोगैत भोगैत बाद भने से एकरा जन्म भेलै एकटा बरद भऽ कऽ। से जे भेलै कि नहि, तऽ ई से पापेके कारण भेलै एकरा बरद भऽ कऽ जन्म। तऽ एकटा पंगु एकरा से रखने छलैए, तऽ दाउन जे करै छै ने ओहि दाउनमे एकरा घुमाबै छलैए। तऽ ई बूढ़ भऽ गेल छलए, तऽ घुमाबै जे छलै तऽ ई खसि पड़ल ओतऽ, ओ बैल जे रहै से खसि पड़ल, तऽ एकरा उठल नहि होइ छलैए, कष्टमे छलए। तऽ देखैत हेबै गामोमे जे केओ बूढ़ कि वृद्धा मरैत रहै छलखिन हेँ, तऽ हुनका केओ गङ्गाजल लऽ कऽ अपन एकादशी केओ हरिवासल दै छलनि, ई हम दै छियै भगवान एकर कल्याण कऽ दियौ। सब अपन अपन से अपन पुण्य देलकै जे कहुना ई बरदके भऽ जाय, मृत्यु भऽ जाय एकरा, जब कष्टमे छै ई उठ नहि भऽ रहलैए। ओही भीड़मे एकटा वेश्या छलै। सब जहन देलकै अपन अपन पुण्य, तऽ ओ कहलकै हे भगवान, हमरा जे अपन पुण्य अइ से हमहूँ एकरा दै छियै, एकरा मुक्त कऽ दियौ। ककरो पुण्यसँ ओकर मुक्ति नहि भेलै, आ ओ वेश्याके देल जे पुण्य रहै ताहिसँ ओकर मुक्ति भऽ गेलै। भगवानके जे रहनि वाहन से ओकरा लऽ गेलै विष्णु लोक। ओतऽ जहन गेल तऽ थोड़े दिनके बाद ओकरा ब्राह्मणके कुलमे जन्म भेलै। तऽ ब्राह्मणके कुलमे जे जन्म भेलै तऽ ओकरा पूर्व जन्मके सभटा बात याद छलैए, जेना जेना भेल छलैए से। तऽ ई थोड़े दिनके बाद कहलकै जे कोन एहन तप केलकै ई वेश्या जे ओकरा पुण्यसँ हमर उद्धार भऽ गेल, से नहि ओकरा जा कऽ पूछक चाही। तऽ ओ गेल वेश्याके जा कऽ पुछलकै जे तू कोन एहन पुण्य छलह केने जे तोरा पुण्यसँ हमर मुक्ति भऽ गेल। तऽ ओ कहलकै हम तऽ कहियो पुण्य नहि केलहुँ, अधलाहे काजेमे हम रहलहुँ सब दिन। तऽ पिजरामे एकटा सुग्गा किछु पढ़ै छलैए, से हम आदरके साथ सुनै छलहुँ हँ सब दिन, ओहीसँ हमर अन्तःकरण शुद्ध भऽ गेल छलए। तऽ उएह पुण्य हम तोरा देने छलियौ, नहि तऽ हमरा देहमे कतऽ धर्म, हम कहियो धर्म केलहुँ? कहलखिन आब तहन ओहि सुग्गाके बजायल जाय। सुग्गाके बजायल गेल, पूछल गेलै जे तू कोन एहन पुण्य छलौ तोरा जे तू पढ़लही एहिमे जे एकर मुक्ति भेलै। तहन ओ अपन पूर्व जन्मके सभटा कहऽ लगलै। सुग्गोके याद रहै पूर्व जन्मके। सुग्गा कहलकै जे पूर्व जन्ममे हम बहुत पढ़ल लिखल ब्राह्मण छलहुँ, लेकिन अभिमान एतेक छलए हमरा देहमे हम ककरो मोजर नहि करै छलियै अपना विद्याके आगाँमे। नहि गुरुके मोजर केलहुँ कहियो, नहि माय बापके केलहुँ, नहि पैघके केलहुँ। जतेक विद्वान रहै हम ककरो मोजर नहि देलहुँ, अहंकारमे हम रहलहुँ सब दिन। तऽ एतेक जे हमरा अभिमान रहए हमरामे, आ हम खराब लाइनमे सेहो लागि गेलहुँ। तऽ एहि सभक बाद से हमर जे मृत्यु भेल तऽ हम सुगा भऽ कऽ जन्म लेलहुँ, लेकिन हमरा पूर्व जन्मके बात सब याद छलए। सुगा भऽ कऽ जे जन्म लेलहुँ तऽ पापी जे पाप केने रही तैँ हमरा छोटी अवस्थामे, कमे अवस्थामे हमर माय बापसँ वियोग भऽ गेलहुँ। माय बाप मरि गेल, हम खाली जीवैत रहि गेलहुँ। तऽ ग्रीष्म ऋतुमे जेठ महीनाके गर्मीमे हम बाउलपर, तबल बाउलपर पड़ल छलहुँ हँ, हमरा के लऽ जैतए उठा कऽ। तऽ ओही बीचमे एकटा ऋषिके बेटा रहथिन, ओ एलखिन, हमरा देखलथि तऽ पड़ल तब ओहि तबल बाउलपर उठा कऽ लऽ गेलथि हमरा ठण्डामे आ पिजरामे कऽ ओ हमरा रखलथि। आ सब दिन ऋषिके बेटा प्रथम अध्याय गीताके पाठ करै छलखिन। ओ जे हम सब दिनके सुनै छलहुँ हेँ, सुनैत सुनैत हमरा याद भऽ गेल। याद भऽ गेल तऽ हम अपन पढ़ऽ लगलहुँ। एखनो देखै नहि छियै सुग्गाके सीताराम पढ़बै छै तऽ केना रटि जाइ छै। याद भऽ गेल हमरा। तऽ जहन हम छलहुँ हेँ ओहिमे तऽ एक दिन एकटा बहेलिया आयल, हमरा चोराके लऽ गेल ओहिमेसँ। ताबत हमरा याद भऽ गेल छलए गीता, हम सब दिन भोरेके पढ़ै छलहुँ। बहेलिया जे चोराके लऽ गेल तऽ ओ बेचलक। तऽ ई देवी जे अइ बेसिया गणिका, से ओ खरीद कऽ लऽ आयल हमरा। तऽ अनलक तऽ इहो हमरा एकटा पिंजरामे कऽ खाय पीबऽ लए दै छलए, रखने छलए ओहिमे। तऽ हम भोरके जे हम उठै छलहुँ हेँ तऽ हम इएह प्रथम अध्यायके गीता डेली हम पढ़ै छलहुँ हेँ। तऽ ई वेश्या बैसि कऽ ओतऽ ध्यानसँ सुनै छलए। तैँ कहै छै कोनो कथा पुराण ध्यानसँ सुनै छै तहन ओकर फल भेटै छै। तऽ ई ध्यानसँ सुनै छलए, ओहीसँ ओकर अन्तःकरण शुद्ध भऽ गेल छलैए। तऽ इएह हमर पूर्व जन्मके इतिहास अइ, से इएह हम पढ़ने छलहुँ हेँ। ताहिसँ तहन वेश्या कहलकै जे हँ हमरो तऽ कहियो पुण्य नहि कयने छलहुँ, उएह टा हम सुनै छलहुँ हेँ। से सुनि कऽ तीनू गोटा गीताके अभ्यास करऽ लागल जा कऽ अपना अपना घरपर। तऽ से कहि रहल छथिन भगवान शिव, कहै छथिन पार्वतीके जे हे पार्वती, जे डेली एक या आधा श्लोक कमसँ कम पढ़त, एक अध्याय पढ़ए तहन तऽ सर्वोत्तम, नहि तऽ आधा या एकटा श्लोको जे पढ़त ओही देव शर्मा जकाँ जे छै ओकर मुक्ति भऽ जेतै। एहिमे कोनो दू बात दू मर्चाके बात नहि छै जे एहि तरहे भगवानके ध्यान करत आ डेली गीताके अधो श्लोक नहि पूरा हेतै तऽ एतबा कमसँ कम पढ़त तऽ ओकर मुक्ति हुअमे कोनो सन्देह नहि छै।